बाबू। हाँ। एने सुनो न, हम सब कुछ सही उसारि देलियो, बुझल? जाइ छियै हम स्कूल। भने तऽ जो ने सबेरे, बकरी के गाछ तऽ ठोकि देने छी ने? ठोकि देने छियै हम, सब कुछ पानिओ पिया देलियै यऽ। साँझ के हमरा नहि हेतौ खाना बनायल, हम राति के नहि देखै छियै, तऽ सबेरे आबि कऽ बना लिहऽ, हम चलि जेबो कोनो से कोनो। हौ, तू राति खातिर कैले तू चिंता करै छ? राति के तऽ हम कखनो ने कखनो खाना बनाइए लेबै ने। भोर के तऽ हमरा ट्यूशन रहै छै, तब तोरा खाना बनबऽ पड़ै छौ। राति के कोन हमरा पढ़ाइ रहतै? हम खाना बना कऽ तकर बाद पढ़ै लए बैठबै। तू बुझल? तऽ राति के कहै छी, हमरा तऽ दिनो के समस्या छै। झोले देखै छियै, कतौ देख सकै छियै? कथी करबऽ बाबू? तऽ आब करऽ पड़त, हम पढ़ै लए छोड़ि दिअ से कहै कह छै तऽ थाको पो पलान भेल भारी, आबे की लाधबा हो रोजगारी। हमर जवानी तऽ जब झेले तब ले जाइ छियै हम। हाँ, जो ए सीधा जो स्कूल आ सीधा घर या। लोगो हमर बात बुझै छै। 4 दिन से दरबार दै छियै रामचंद्रा लए। आब जाइ छियै, उसका टाइम देना छै, की कहै छै, ओकरासँ पहिने भेटबै आ नहि भेटबै तऽ कोनो हमर जे छै से रास्ता सफल होइवला नहि छै। वही छौड़ा लए जाय पड़तै, रामचंद्रे लए। बाप रे बाप, गर्मी कते लगै छै! एते गर्मी लगतै, घर आरमे रहल नहि जाइ छै। आखरिये गर्मी छै। ओहू गाछी तरमे की गिरै छै कदमा गाछ। रहल नहि जाइ छै, जी मन उड़ै छै, बाप रे बाप। अंगनामे करै छी की से तू? बाबू सब गो, केना कऽ रहबै अंगनामे? बटिया चोटिया लए लेबही आ बैठल रहबही गाछी तरमे, से नहि छौ। रहै छी अंगनामे घुसायल। टीन वाला घरमे तऽ ओहिना गरम लगै छै। दालि आओर लड़ि देने रहियै अंगनामे, तऽ केना कऽ छोड़ि कऽ एतियै? समेट दही, काम धंधा करैके नहि छै, गर्मी मरैके नहि छै, नहि तऽ चलि जेबै के सिरौने। केना कऽ जीतै से बुझि ले। सब किछु लोक जरै छै, बिया बैल। बिया बैल ओते महगा बिया आनि कऽ रोप बुनने छियै, से तऽ सब माटिमे मिलल चल जाइ छै। कतऽ गेल छै भगवान आ वर्षा थाह नहि। चल ने, कहै छियौ, ओहि छौड़ाके नहि देखली, रामचंद्राके? लास्टे गर्मी छै गो बा। वालाके आइ रहल काल्हि नहि जाइ लोक छै। ओने गाछी बाँसमे रहै छै, चारिटा आम खेबै, ठंडामे पड़ल रहबै। बेनो लए लेतियै। चरौर के की? बहरामे ओहिना हवा लगै छै। रामचंद्र छियै? हँ गौ काका। ए, चरौर के आब बुझलिही ने, नहि तऽ ठक दरुआ छियौ हम। ठक दरुआ गे, ठक दरुआ के एहिमे कोन बात छै? कत जे तू कहै छी ओ कतौ भाँजो पर चढ़तै तब ने। देखी तऽ गो, ई रहलै बियाह करे वाला। नहि नहि, कह तऽ हम दौड़ दौड़ आबै छियै जे तोहर ठक दरुआ छियौ रामचंद्र। अरे कम से कम विचार तऽ करही एक रति जे बुढ़वा दौड़ दौड़ आबै छै। ठक दरुआके बात नहि छै, कहली तू ठीके, लेकिन ओहन तोरा साइजके ओहन भाँजो पर चढ़तै तब की। जकरे कहै छियै जे तोहर नामके जो भागै छै एकदम लंक लागे, तऽ हम केना करबो, कह? कथी कहै छै ई बुढ़वा? हरदम अङ्गना आबै छै गौ, खाइ छै, ओ अपना अङ्गनामे हाथ सुखबै छै, हमरा एहिठिन खाइ छै, ओ अपना एहिठिन हाथ सुखबै छै। दिन आ राति, साँझ दुपहर भोर, 10 बजे दिनो कर, राति 12 बजैत रहै तब राति खिना अबितै। धए कऽ हल्ला करै, रे फल्लाँ छिया रे, रे रामचन्द्रा छिया रे। बीकसँ तऽ हमरा मन हइ कि जे बुढ़बाके बजेबो ने करी। तब कहलियै, हँ, नहि छै घरमे। हे, तू तऽ बुझबे ने करै छी ओ कतऽ आबै छै। ओ आबै छै, कहै छै रो बियाह कए दे, कोनो एहन टूटल फाटल लड़की छै तऽ एकटा भाँज कए दे। आब जुति मिलै छै हमरेसँ, हम की करबै? बाप रे बाप, ए तब ई बुढ़बा दिन राति आबै छै कि? ए बुढ़बाके दिन लगल छै, ई बियाह करे वाला छै ई बुढ़बा? हैं बाप रे बाप गो, लोगो सुनतै तऽ की कहतै? लोग तऽ धूस धूस खसतै ओकरा बोलिए सुनि कऽ गो जे बियाह एहन जकरा के भेटै तब ने कए देबै। ई जे छै ने, सुनबे करै छी, 12 बजे राति के चला छै। बैठ ने काका, बैठ ने, बैठ ने। ए ए, एहन लोल में नहि पड़बै ओते छै। रह ने। ए, ओकरा लए के रहतै? एकोटा नहि धाप छै, नहि फोन छै। नहि छै तऽ ओहिने ने रहतै, भेटतै तऽ कए देबै। बैठ ने काका, बैठ ने। दुनिया के अबजस लगेतै लोग। बैठ न सहेतै, की कहबो तोरा आब। ए कब से कब हे खीरा काकड़ छै जे तोरा फाड़ि कऽ देख देबो रे। राति कऽ भरि भरि राति सुतै नहि छियै, कानिते के कानिते रहै छियै, तऽ हमर दुःख देख कऽ दुनियाके लोग कानै छै आ तोरा एको रति भीतरीमे दरेग नहि छौ। की कहबो तोरा आब, भरि राति नहि सुतै छियै, चिन्तेसँ जा रहल। देखही तऽ एहने देह छलै हमर, की कहबो, चिन्तासँ मरि गेलियै आ तोरा आरके कोनो सुनबाहे नहि छौ। काका हे, तू टेंशन नहि ले। खोजै लगतौ तऽ खोजै छियै, लेकिन ओहन जुति कऽ भेटै तब ने। दुनिया के लोग खोज खोज के घर में ढेरी लगा लेलकै, हमरा खातिर नहि भेटै छौ एकटा। तऽ उएह ने एकटा दोसर एगो। पहिने कएटा रहौ तोरा? हम तऽ बिसरि गेलियै एगो। चारिटा छलै ने। ए, चारिटा रह। ओहि खातिर कानै छै। बुढ़िया खातिर कहै छै कोनो एको माटि बोहे वाला हमरा कए दे, से कहै छै। कनिया पहिने जे छलै ने दूटा, नहि धिया पुता भेल, मरले चलि गेलै दूर। एकटा रहै, रातिके गेलै कटहर तोड़ै लए, चपेट लागि गेलै, ओहीठाम समापन। एकटाके अपनासँ खतम केलियै, आब बौआयल फुरै छै। दुःख तऽ ओकर पड़ि गेल। एकटा बेटी, एकटामे एकेटा बेटी छै, ओहो छौड़ी पढ़ै लए जाइ छै। दुःख तऽ छै, नहि छै से बात नहि छै। आब बूढ़मे हाथ गोड़ झरका कऽ खाना बनबै छै। अपनेसँ खाना बना कऽ खाइ छियै। दू दू दिन मुरहिए खा कऽ रहै छै। तब बुढ़बा एते कलपै छै कोनो तऽ भेटबो करतै तब ने कलपै छै। हाय, ताकि दह कोनो भाँज क्या। ई कतऽ तक हटिया लगै छै कोनो ठिना? जाइ छै आबै छै, कहलियै एकरा एते दुःख कहै छै तऽ आत्मा लोकके पघलि जाइ छै जरूर। आब हम नीकसँ भीड़ गेलहुँ, एते दिन ध्यान नहि दैत रहियौ। तोरा भेटो। अथी सुनी ने, जो अंगना जो, अंगना जो तू, हमरा दुनू बाबत कोनो गप कर जो। आ जब कहीं तोरा बुझही ने सेकेंड हैंड हेतै, एको साल एको माटि घिचतै ने कोनो भाइ से करबै। तोरा आरके हँसि कऽ पेल दै छी, हमर दुःखके नहि बुझै छी। भरि राति जे सुतै छै ने चितंगे, आम जे खाइ छियौ ने आइ काल्हि, आब की कहबो पा, ओतऽ चुरता पड़ि जाइ छै मरलाही बुढ़िया सब। आब इएह ने आम मुलका फड़ल छै, दू चारि दिन पठा दिहे ने तऽ बोरा लए कऽ आबिहे। मालदह जे छौ बाबू, जे घरमे छौ ओहि घर जाइके मन नहि कहै छै। आ की करबै, बुढ़ारीमे खा लै छियै अपन ही छै। मालदह जे खाइ छियै ने, की कहबो, लच्छे लच्छा एकदमसँ पीज पानि जकाँ, तते सर्दी आ खोखी होइ छै, ताहि दुआरे कहलियै लए आनियह। सुन ने, हेतै से बात, से बात हेतै। हँ। तऽ खर्चा बर्चा कते कए देबही? तोरा जतेक कहौ ततेक देबौ, लेकिन भेट जाना। हमरा देखिए, हमरा ने जेना कि ककरो कोनो चीजके लोभ देबै तबे ने जेना कि कोइ करतौ, न तऽ तोरामे रहि की गेल छौ? तन भए गेल छौ बूढ़ आ मन नहि भेल छौ बूढ़। वएह तोहर बात छै ने। बात सोचते प्रकारके चिन्ता से बूढ़ लगै तऽ छै। ताहि दुआरे ककरो कोनो चीजके लोभ देख देबै जे तोरा बढ़िआँ साड़ी देतौ बुढ़बा 16,000 वाला, कान मह बना देतौ, नाक मह बना देतौ सोना सोनाके, तब ने जाके से ओहि पछाड़ी 10,000 खर्च एड़ी से लए कऽ आ कपार तक सजा देबै। तब ने कनिया ने भाइ जे ओहि लोभ है ने तोरा करतौ। ले, तू खेना छी? खेने छियै एक बेर। तऽ चल ने, खा लिअ हमरे नहि। जो तोरी खाय तऽ नीक लगै छै। से तऽ नहि नीक लगैत हेतौ। ले, तू जो आ साँझ पैसा जे कहै छी ने, जे लेबही से देबो। तऽ साँझमे एक आबि, साँझमे एक आबि ने। हेतै। नहि हेतै ने, टैक टुक मिल जेतै। तुरत मंदिरेमे। हँ, चोराइयो नुकाइयो के हेतै। तऽ तोहर ओ कनकिरबी नहि ने किछो बजतौ? ना ना, उ की बजतै? बुझै छै ने से। जे कहतै हमर ओकरो बाप भीड़ पड़ै छै जे स्कूल जेनाइ, खाना बनेनाइ। हँ, से तऽ सही। असगर नीको नहि ने लगै छै। आ दुनू गोड़ा रहबी तऽ गुदुर फुसुर जास कुछ करैत रहबी। सहिए जेबो बात। तऽ ले जा, ले जा। हे रामकल्याण भैया, हे रामकल्याण भैया, ई देखो कुम्भकर्ण नहि जानि सुतल रहै छै पागले जेना, कोनो काम तामके टेंशन नहि। एतऽसँ गेल ओतऽसँ सठल, एतऽसँ गेल ओतऽसँ सठल। हे हे, जेना कोनो चीजके टेंशने नहि छै। हे हे, कथी? कथी लए ओतऽ सुतल रहै छै? उठ ने, काम ताम नहि छै? कोनो काम नहि छै? बैठो तऽ। बैठबै कथी? दिमाग खराब भए गेलै। रोज एक टका नहि छै झबियामे, या केहन निचेन से सुतल छै। आ की करू, जेबै लोग से लड़ाइ करै ला। कोनो काम ताम खोजती तऽ नहि। ले, छोड़ दे, हमहूँ की हमरो एहि मौसममे कतऽ जेबही? रौद देखै छी कते छै। उठ ना रोज ध्यान हे तेरीमे, कथी कहै छी रे? कतऽ जेबै रौदमे ऐ? हगो, साँझ के पैसो तोसो रहतो तब ने साँझ के कुछो करबही। घरमे या उपाय नहि छौ, धान चाउर नहि छौ। कोनो से आबै छौ, कोनो से चलि जाइ छौ। रे, हम तऽ कखनो 5 सेर धान लए लै छियै, चलि जाइ छियै साँझके। कखनो लए लै चलि जाइ छै। ले, सुतल रह, हम तऽ की कहबो आब तोरा। की करतै बुढ़वा, नहि करतै, हम ओते घुरऽ सकबै? छोड़ाके देखै छी घरमे छै कि नहि। राम खेलन छी रे, राम खेलन। आगो। रे, या ने बहरा न रे। एही छोड़ा बहुत है ई सब भाँज। छोड़ा जाइ छै चारि ठिन रे, जाइ छै आबै छै, आ बुढ़वा घुरि घुरि हमरे दिमाग चाटै छै। कहै छै तोरे लए ई गप सब शेयर करै छौ, नहि तऽ बाउ कतऽ हम ककरो लए बजबो नहि करै छी। देखी ने रे, के छै बाहरमे रे? हाँ की बोललौ के छै? रे ओ राम खेलन छौ ने तोरे पार्टनर सुतल छै के छियै रे बोलबही ने ओहि छोड़ा के बेंच एक तला बुआ हबो लगै छै बाप रे बाप सुतो नहि दै ई तऽ भरि दिना कुम्भकर्ण झाँकि सुतल रहै छै एकटा देखू। जेना कोनो की छै रे ओते सुते मनुष्य रे एगो आइ काल्हि काम रोजगार नहि छै कहलियो कि काम रोजगार तऽ सहिएमे नहि छै कहलियो कि से ओकरा चिन्है छी ने दसन कए कऽ है, जे ओकरा चिन्है छियै राम ओकरा दए कहली ने दसना बुढ़बा रे ए की भेलै मरि गेलै हे तोरी के मोरे माने छै बुझी ने मरि की जेतै मोरे माने छै हम तऽ अखनी देह घामि से गेल आइ 10 दिन से बा काल्हिओ देखने रहियै बुढ़वा सुनी ने 10 दिन से हमरा आंगना के तऽ उ धसा देलकै आबैत आबैत पैसा तैसा मांगै छै से नहि तऽ धन तऽ ओकरा मुल्कक अपने छै ओकरा जे छै से कहै छै रो बहुत देखिए एकटा बेटी छै कहाँ ने 3 4 टा बहु रे ओकरा हे तऽ बेटी छै तऽ बियाह कए ने दो बियाह करे बियाह करे बेटियो के ओहो बियाह कए तऽ ओहो चलि जेतै ओहो जे कखनो कखनो भातो खर ऋण के दै छै ओहो समस्या भए जेतै ओकरा से बात बुझै छी तऽ कथी कहै छौ ओ कहै छै जे हमरा जे छै से कोनो एकटा सेकेंड हैंड बूढ़ो ठेलहो भैंस दे ओ करतै बियाह छी गो बा पूरा जे ओहि तऽ पागल भए गो बा एगो हँसी मजाक करै छी से बहे बजै से हट हेरो कहै चोरो ओ कोन जोख रखऽ छै जे बियाह करतै गो जोकर के नहि छै लेकिन तते दुख नमा बहे मुँह सब अड़ै जहिना सुतल लै छियै चितंगे सुतल लै छियै चितंगे नीन नहि जाय ओकरा एकोस भए के हेतै सुतल पजरे गाड़ी टूटि जेतै बहे खीरा कांकर नहि छियै जे छाती ओकरा फाड़ि देह देतै पर जेतै ओकरा देह पर टिटिए जेतै बौ की कहबो तते दुगा हमर परिवार हमरा लग बैठल कहलकै जाउ कोनो एकटा हैत लेकिन कतऽ हटिया तऽ नहि लगै छै सिंहवास लगा लेबै आ चलि देबै आब कहलियै जे कोन दिमाग लगबै बड्ड बेचारा बड्ड दौड़ै छै एकटा छौ भाँजमे कोनो तऽ तू तऽ 4 गाम घुरै छी खर्चो करतै माल माल जरगरे खर्चा करऽ पड़तै है तो ओकरा कहि देने छियै से ए छौ जे पहिले जो कुछ कुछ है रह ने ए करै छै कपार पीटैत रहै छै एकर लेबै की करै छी केना साला एल टका एल लक्ष्मीके कहै छै लात नहि मारै अखनी साक्षात लक्ष्मी चलि कऽ दरवाजा तक आयल छै लगबै छियै कोनो जोगाड़ पैसा ठकैके अरे लड़किए बनऽ पड़तै तऽ हमही बनि जेबै कोन एहन बात छै पैसा तऽ हाथ आबि जेतै साल भरि तऽ मौज करबै कमतीमे 2 साल साल भरि टाँड़ि लै छियै हँ कहि दै छियै हँ रामचन्द्र का हँ भेलो एकटा हमरा नजर पर टिक गेलो तू टेंशन छोड़ दे हेरो मुँहो कानो नहि नीक है हे सुपरो से ऊपर एक रत्ती हाथो लूल है नंगड़ा के लड़बो ओकरा करे मात्र सामान से काम छै चल मुँह कान से नहि छै मुँह कान से काम नहि छै हे बेकल भए छै गेलै। कहिते कहिते काना लगै छै हँ ओकरा काम से काम छै हमरा बुझा गेलै बा ओकरा जे छै ने खाइ रहै छै भीतरी लेकिन सेटिंग हम जे कए देबो ने हम जे हमरा नजर पे एलो ने से सूद तोड़ी के तेल में तू टेंशन छोड़ दे लेकिन टका कते 4 बेर के पेंशन उठै छै ने बूढ़ा पेंशन 4 बेर के टका 12,000 के उठै छै आइ के छै रे ए 95 बरस बेसिए ने भए गेलै हम जहिया देखै छियै बुढ़बा ओहिने हे, कतबो बरस कर है कोनो वही तोरा पैसा तैसा के बात करल नहि तऽ हमही कर लै छियै तू तू कते कहबी एकरा अरे हमरा दिमाग में दोसर बात चालू छै तू नहीं बुझबी हे साउन में जलबै ने नरिया आ भादो में एलै बाढ़ि तऽ कहै छै बाप जलम नहीं देखने रहियै से बात नहीं कह तब जे तोरा रिस जे जहिना छी तहिना पार्टनर छी संगबे साथी छी उमर में तोरा से जेठ छौ तू भैये कहै छी अलग बात छै भए जेतौ तऽ जो अकेले। सुन ने लेकिन हर चीज सिस्टम से छै हम जे करबै से तोरा सके तो क्या तू छोट छी तऽ छोट जोका रह ने काका जो तू टेंशन नहीं ले लेकिन माल हमरा चाही कते 10,000 में भए जेतै नहीं हेतौ मत तऽ 10,000 में तऽ लड़की देबो उ तऽ सुप कहै छै हे सुपर तोरी के तोरा लेली तऽ फेर हमरा हमरो उ कमजोरे माल तऽ नहि छै हमरो माल ने तंग चाही छै हमरा कनिए हमरो ने चाही 50-60 हजार से लग। उ कमजोर पार्टी छै पार्टी ठीक छै रो बेटा एकटा बेटी छै कते बियाह में 5 लाख 7 लाख खर्चा हेतै सम्पत्ति छै बुढ़बे के छै आ बुढ़बा मतलब बुझि ले जे लड़की के भेलै तकरे भेलै हाँ उ 2 महीना से तत्काल 4 महीना जीतो ओकरा ओकरा बुझी 50,000 टका खर्चा पड़तौ ओते नहि कहै जैसे जे दिअ नहि पड़े हे तऽ तू 70,000 कहि दिहे 20,000 तू ही खा जिया मारा तू किया ओते तू तऽ जे कभी से करतौ तऽ कहिया ई भेंट करियौ तोहर काल्हि खुमा करि ले ने है काल्हि की हेतै तऽ? आइए साँझका टाइममे छै ने बेर ऊपर भेटा दे। आइए लए के या लड़की तैयारी भेटतो रे तोरा हम लड़की लाबि कऽ दए देबो हाँ। हमरा दोसरो तेसरो काम छै, हमरा एकेटा नहि छै। ई छोड़ा तोरा लड़की दए देतौ। अरे लड़की देतौ तब पैसा देबही ने तू? हाँ। लाइन जखनी ओहि दिना बियाह खड़े खड़ी माला फेरा फेरी जे हेतौ से कए के अपन आ लए के संगे विदागरी चलि जेतै। आ लेकिन पैसा ओठिन थोड़े हमरा दिअ हाँ। पड़तौ। तेरे पैसा देबो रे। जो तू टेंशन नहि ले। हमरो कोनो घर से लगै छै। तोरो तू देबे। लेकिन है एकटा उपकारे हेतौ बा। हाँ, नीके उपकारे हेतै के जे हेतौ। उजरल घर के बसेनाइ। बुढ़बा के जे तू बियाह कहै छी करै ला, बुढ़बा के दाँत टाट टूटल छै, फेर ई रहतो कि फेर ओहि पर नहि जोरे। फेरो रहतै या नहि रहतै, धान पर रहै छै लोक की बूढ़ पर ओहि रहै पर रहै छै। अरे देह पर रहै छै, धान छौ तऽ सब छौ। बूढ़ो छै ने, गहना बना के देतै, कान मे देतै, नाक मे देतै, गर्दन मे देतै, तऽ कहलकै बुढ़बा तरवा से लए कऽ एतऽ तक जो जो छाड़ि जो देबै। जो भैया, अथी काका कहै छी। हाँ। भैया की कहबो। ले। जो जो काका। लेकिन तैयारी जो तू कर। माल तैयारी कए के लड़की चलि एलौ बुझले, 4 बजे मे चलि एतौ। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।